गोर लागै छी सबके। हम आरती मिश्रा। तऽ हम अपन बेटीके लैके लेल आबि गेल छी इसकुलपर आओर ओ एखन एग्जाम दए रहल यऽ। ओकर हिन्दीके एग्जाम छियै। तऽ गेटके लागल छै, अन्दर नहि जाय दै छै। तऽ हम देख सकै छियै बाहरमे ओकरा वेट कए रहल छै। एतऽ पार्क छै छोटा सा बगलमे, तऽ ओतहि हम छियै पार्कमे, देख सकै छी छोटा सा पार्क छै, तऽ ओतहि हम छियै। आओर ओकरा सबके एतेक टाइट छै ने कि पानिके बोतल नहि लए जाय दै छै अन्दर। क्लासेमे पानि दै छै पियैके लेल, सर्व करै छै पानि, बोतल या ग्लासमे दै छै। आओर घरसँ पानिके बोतलो नहि लए जाय दै छै। ट्रांसपेरेंट पेंसिल बॉक्स आओर एग्जाम पैड सेहो नहि लए जाय दै छै। गेट लागल छै, हम बाहरमे वेट कए रहल छियै, देख सकै छी। आइ ओकर हिन्दीके एग्जाम छियै, तऽ हम कनि जल्दी आबि गेलियै। तऽ पप्पा सङ्ग आबि गेलियै हम जल्दी। राधे राधे सबके।